चाहै छियै एहि जगहमे। बाबा गो बच्चा बढ़िया से तोरे के पूजा कर भैया, खूब बढ़िया से अगरबत्ती आरो एक से लगा के खूब ध्यान से जे छै से पूजा कर। बाबा मस्त रह बौआ। की भेल हो? एहिठिना मंदिर में छै, खुशी से आबै छै पूजा करे लए, तोरा कथी के दुख पड़ि गेल? एगो दुनिया में हमरा से बढ़ के दुख ककरो नहीं छै। कोन चीज के दुख पड़ि गेल? हमरा बाबाजी पहले बना दे। अरे तो बाबाजी के थिन बनबो, घर परिवार में हेतौ, धिया पुता बाल बच्चा हेतौ, माय बाप हेतौ, तो तोहर पूजा के वैष्णव कथी लए हवा बाबाजी के थिन एगो बनबो। बाबा रहा ने कुल में रोबन आ रहा कोई नहीं जो ओहिना होइ छै, घर परिवार में रहला से कनि एने ओने हेबे करै छै लड़ाइ झगड़, तऽ औगता गेल हँ तुरते। कथी लए बाबा तू हमर कलेजा के तोड़ै छी? तोड़ै नहि छियौ, लेकिन सब चीजके बुद्धि विचार करऽ पड़ै छै ने। घर परिवार में ओहिना होइ छै। कोई नहीं छै गो, कोई ना, बाप my छोटे में मरि गेलो। परिवार में आरो नहि छ बाप आरो? घर वाली छौ। तऽ भेलौ की? नहीं जो हमरा दुनू गोटा में मिलानी गो या तक के मिलानी करबह तब ने मिलानी हेतै। ए बुआ, नहि कान, नहि कान, नहि कान। सब चीज के बात होइ छै। देखो, घर परिवार छै, बाल बच्चा हेतौ, तकलीफ हेतौ, ताहि दुआरे संतोष कर। नहीं बाल छौ, नहीं बच्चा छौ, एकटा घरवाली छौ, ओहो घरवाली हमरा नहीं छौ गो। हमरा रहितो में दोसर से देखै छौ, रहै छौ, हँसै छौ, बजै छौ, हम नहीं रहबो। तकर मतलब तो ओकरा देखभाल नहि करै छौ? एगो सब दिन अपना जान से बेसी मानै छी। सब दिसन ताकलियै, कतहु नहि भेटलै। ओ सब दिन जाइ छलियै मन्दिर, जाइ देखै छी मन्दिरे जाके ओते मन्दिरेमे बैठल छलै। पैसा 10 टका कमा के लाबै छियै, ओकरे हाथ के दै छियै, अपना जा से खाइ छियै। देखबही ने तऽ कहबी बड़का रईस के बहुरिया छियै, बेटी छी। जाके देखै छी। कते मान पान सम्मान। बड़का रईस के एकदम धिया पुता थोड़ी एना करते, अपना घर वाला अपना पति के थोड़ी दुख तकलीफ देतै। तऽ तोरे में कमी कमजोरी छ कि ओकरा में छ से बात? देखो, हम कुछो न जानै छियै। हमरा तू अपना शरण में लेना तऽ हम दुनिया छोड़ के चलि जेबो। नहि कान, नहि कान। कतऽ कथी कानै बैठल छी? छियै यौ? अहाँके कतऽ कतऽ नहि देखलियै, अहाँ कतौ भेटबे नहि करै छलियै। तोरा के कहलको आवेला इतना हैं? तोरा कहलको के नहीं आवेला? सुंघैत सुंघैत चलिए तो पाछू पाछू सुंघैत सुंघैत जो ना असमुझ करिए तोरा लिए के एना किए बजै छियै यौ? जो ना मर गेल छौ तोरा लिए, जो ना हमरा तू नहीं सोचै छी करबै में भए गेलो, चोट में चोट मिलाल भए गेलो। के कथी कहलक अहाँके? के कथी कहलकै? ओहिना बिना कारणे से टीटी लगै छै। ए बच्चा, सौंसे टोल का दम गादा बजै छी एकदम। झगड़ा लड़ाइ हमरा करै था छी। नहि छै बाबा, की भेल छै? नहि था नहि छौ, हमरे टा था छै। हम बता गेलियै, एलियै बाबाजी बनो जो पति ने परमेश्वर होइ छै आ तकरा जे तोहर जे कथी रुसल भेलै से घुरल तऽ छौ, कहू, भागल कथी घुरल भेल? छौ, हमरा की तू करब? बजेबे नहि कर, कहै छौ ने बजेबी तऽ तोही एहिठिना रहबी कि हमही रहबै, दू टा में एके गोटे कोइ रहबी। पूरा जगह ने मुड़ी पकड़ के तोड़ चलू देलियौ नहाय ने। नाइते होइ छै नहि, लोक। नहि जेबै हम। अरे बौआ, अरे अरे अरे, सुन सुन सुन, अरे बौआ, अरे अरे, घर घरवाली के ओते दस फटकारते फटकारते तब तोरा लग में नहीं रहे तो चल चल। एकर व्यवहार जे देखबी ने, सुनबी ने। व्यवहार तो है ने बनेबी, केना बनतै? उ तऽ महिला ने छियै। पशु छियै, ठोकि के राखबै खूटा में जोड़ी लगा के। अथी ठोकि के नहि राखऽ पड़ै छै लेकिन ओते औकात छै एकरा आगू पाछू हर वक्त घुरैत रहबै? हमरा सोझा से नजर से जल्दी दूर भए। नहि, अहूँ चलू। कहै तऽ सर हम साहब के नहि मारि देलियौ ने तऽ कहना रहिया। ए, अहिना कए के करोड़ के पटरी नहि खाइ छौ। तोहरे कारण नहि हम मरलियौ ने, अबती खेत में प्राण नहि हम देलियौ तऽ कहना ओते रहिया। जे फटकार फटकार मारते परिवार के, तब तऽ तोरा लग में मतलब सेट नहि होइ छौ बात। ए झगड़ा लड़े हेतौ तऽ घर परिवार चलतौ? ककरा कहबै, के बतियेतै गो बाप? एगो सब खीरा तोरा काकर बुझऽ पड़तौ। खीरा काकर छै, चीर के देखा देबो। से तऽ बुझलियै ने, लेकिन सब चीज के सहन शक्ति तोरो ने देखा, तोरो करऽ पड़तौ सब चीज। घरवाला छ, पति छ, पति नाम परमेश्वर है। एगो हम पति नहीं छियै एकर, अगर पति और छै कोई गो बाबू, हम दोसर पति छियै गो। नहीं नहीं नहीं, ठीके बात छै। से की कहै छै घरवाला? पूछी तऽ चल भगवान, भगवान के कई चरण छिप के कहते जे हमरा नहीं कतो बात व्यवस्था छै, दोसर के साथ में खोता राम ये छै ने, खोता राम संगे रहै छै गो। की कहै छौ? ठीके बात छै। से तो घर परिवार नहीं चलतौ? नहीं नहीं। अहाँके हम अपना आँखि से देखलियो। के खेल हम नहि बुझै छियै, हमर घर वाली छै, हम नहि बुझबै गो कतऽ जाइ छै की करै छै। घर वाली छियै तऽ सब चीज बात बुझते छी। तोहूँ सिस्टम से रह, घर वाला छियै, एना जे करबह। नहि, हम जेबो घर, हमरा चीज नहि भर, हमरा बाबाजी बना दे, हम नहि जेबो एहिठिना से। जा बौआ रे, एहिठिना जेबो बिग मार की आगे मारि देतै हमरा एकरा दोसर। कहै छौ? बाबा, हम बिना बाबाजी बना एहिठिना से नहि जेबो, कतौ नहि जेबो। की करबह? बाबाजी कहि कऽ बना देबह एकरा? नहि बाबा, बाबाजी नहि बनाउ। अहाँके हम पैर छू के माफी मांगे छी, एना नहि करू, हमरा माफ कर दिअ। अहाँके जे कहलक ना से सहिए बात कहलक, लेकिन हमरा माफ कर दिअ बाबा। आब नहि अहाँ एकरा मरऽ दै कुछो- छै, नहि जियऽ दै छै, बीचमे हमरा उकुर उकुर करना छै। अब कुछो नहीं करब, भगवान के सामने छी ना, बाबा सामने छी ना, कुछो नहीं करब, हमरा माफ। अच्छा हे, सुनो, पति नाम परमेश्वर होइ छै, एकर पूजा करबह तऽ नवा भेटतह। हरेक चीज होइ छै। पत्नी आ पत्नीके दुनूके मिलानी रहै छै ने तऽ घर परिवार बहुत शान्तिसँ रहै छै रे बौआ। आ की करबी, पत्नी छियौ, आधा अंकके मालिक छियौ, तऽ ओकरो बात कुछ राखि ले। अबरी दा गलती मानै छौ, की करबी? अब हम कहियो नहीं एना धर्म स्थान में छै क्रिया खा के कहि तऽ कत आराम दिसन हम ताकबै नहि नजर उठा नहीं के। ताकबे, ककरो दिसन नहीं ताकबे। हमहूँ बड़ माया करै छियै, प्रेम करै छियै एकरा सबके। 12 आना मन के छलै लटकि जाय फांसी, 12 आना मन केलकै चल बबाजिए भए जेबै। अखनियो 16 आना नहि छै मन बबाजी। फाँसी जे लटकि जेतै तखनी टांग के पकड़त? कनिया देखे सुनै मे दब छै, अभी देख देख के हम भूखलो रहि जाइ छी। नहि, से तऽ ठीके छै। आब नहि ने कतौ जेबा। हमर विचार सुनबै? हम अहाँके तोहर बात हमरा मन मे गड़ै छै। तुल छी, हमर बात कनि समझ। तोहे जे कहै छी ने, कलेजा मे ढुकि जाइ छै। मन कहै छै कि कलेजा मे के राखि ली। एहन के कोई नहि समझाबै छै टोल मे। सुनू, बीच छियै, बीच छियै, बीच पर आवेशमे अयला पर लोक कुछ कऽ जाइ छै, लेकिन ओकर परिणाम गलत होइ छै। हमर अड़ोसिया पड़ोसिया छै ने, एक रत्ती सलाइ के काठी होइ छौ ने तऽ ओहिमे पानि नहि दै छै, पेट्रोल छीट दै छै, कोनो बाजे रमकल्ला के घर डहि जाय। ओहिमे कारण हेतै कोनो। हमरा देख के जलै छै गौ अड़ोसिया पड़ोसिया। हमर घरवाली देख अपने जलि लेतै। घरवाली देखे लए नीक छै ने, ओहि सबके कलेजा फटै छै। नहि, सुनू। कहै छलै कि कहलकै हमर काका के बेटा झटका छै, कहै छलै साला रम खेलना के हाथ में नंगूर के हाथ में अंगूर पड़ि ले गेलै, की जाने गेलै भैंस के आगू में बीन बजेतै, एकरा लड़तै ई जनी जाय तहिना ई करै छै लोग बात सुनि के। सुनू, विवाह होइ छै लिखलाहा, विवाह होइ छै लिखलाहा, नीक आ चाहे बेजा, बुझि गेलियै? तेहन खराबो नहि ने छियै हमको। किछु नहि छियै, सब कुछ ठीक छियै। हमर बात सुनू, अहाँ जाउ गाम पर, घर पर मे काज आइ दिन से नहि ने कहुना करबा। खाना बनेथिन, खाना बाबा खायब गो। आ शान्ति से रहब बाबू। जाइ छौ बाबा, ले तोरे बात सुनि के जाइ हँ छी। जाउ जाउ जाउ। हे, एना नहि करै जाउ, हे। अगिला सोम मंगल के हम भगवान पूजा करबै, दाल देबो, आबि जाओ एहिठिना भोजन। ठीक छै, जेबै जेबै जेबै। झगड़ा लड़ाई तो आबि जाउ। बर्बाद होइ छै। अखन मे आवेश मे आबि कऽ कुछ कऽ लेतै, तू कतऽ भऽ कऽ रहब? जान दै छलियै, फुलबाड़ में फांसी लटके ले जाइ छलियै। नहि ले बाबा, जाइ छियौ, गोर लगै छी। अहाँ एते हमरा मानैत रहै छियै पहिले से, तऽ एना हम करितियै? मन बौआइतियै हमरा?